एकर मुँह बढ़िया। आ फेर हमरा कहि देली पितने ले रह। जहिया से के जे गाड़ी लेलियै या तहिया से खाली गाड़ी के बड़ाई छिलकाबै छै, हमर तऽ बड़ाइए ने करै छै। गरीबा। बड़ाई करऽ खातिर बड़ाई करऽ वाली हेबऽ पड़े। आ तू बड़ नीक छै, तोरो तो तोरा से नीक ना तोहर गाड़िए हो, तू तऽ बंठा बंठा जे गैरल गेल तऽ अपने छ गाड़ियो से बेसी छिटनार भेल, बेसी बुझै छै। हम तऽ जनते गाड़ी कते बड़ाई छिलकेबै तऽ हम लियैए ने दै। तऽ गाड़ी में चलली तऽ कते मजा आबै छै। हाँ, कते मजा। से तऽ मजा आबै छलियै। हाँ, तऽ बाजार गेलियै तऽ सिटी से जाय पड़ै छलै, आइ गाड़िए से गेलियै तऽ बड। नहीं नहीं नहीं, तू सिटीए वाली लाइक छा कि कल से सिटीए में जाइए नहीं अभी गाड़ी। आ कहि देलियो करी बा चारि चाबी ताबी छीन के हम राखि लेबो। हां, बेसी जे बजला तऽ चाबी छीन लेबही। हां तऽ कथी चले तो तोहर बाऊ ल जाई। हम चलेबै अपने। कथी कहली, कथी कहली? हम अपने चलेबै। तू चलेबही? हां तऽ कथी यार बुझेते गाड़ी में गाड़ी चढ़ल छै। अखनी लगे है गाड़ी में पशु चढ़ल है। पशु हमरा चढ़ै छै तऽ बुझाइ छै लोक के चलै छै तऽ लोक के सीधे कलेजा खसकैत रहै छै। धधकैत रहे, धधकैत रहे, बुढ़ारी में घिढारी कऽ लेलक यऽ, भाषण करे है। पुरान बजबै छै ने, मतलब हट गाड़ी के नया राखऽ के छै, दिमाग खराब नहि कर। हाँ तऽ पॉलिश कर लू ने, पॉलिश सुहाग वाला बात। सुहाग नहीं था, सुन आब तऽ आरो कुछ आने के नहीं ने है? नहीं नहीं लाबै के। हाँ तऽ हम कनि घुमि आबै छी। ये येबे के लिए घुमि के आब कतऽ जेबै फेर घुमै लए? घुमन्ता बनी। एहन बात करै छै, गाड़ी लेलियै चारि में चारि राउंड नहीं मारबै तऽ लोग देखतै केना केना बुझतै पिंगला गाड़ी लेलकै। हाँ जाओ जाओ, सबके घरे घरे निमंत्रण दऽ यार जे हम के कहै छै गाड़ी ले जो हमर दबा तोरा जे मन है उसे करगा। यहाँ के असगरे गिरबै तब हम न ठहरे चाबी कंपनी वाला से निकलिए रे। चाबी लोग नजर के सुधा में राखै छै, पछाड़ी में धऽ देने छै। खैर कते बढ़िया गाड़ी है। मारबो सार अलगे रह, बढ़िया है तो हमरा ले तोरा ले दूर से बात। टंग टंकी देखो ना कते। फिर मुंह से बात कर, बुझला कि नहीं? अलगे रह बस की बात। कहलियै एक बजे हमरो घुमा दाना। तऽ तोरे ले हम लेने छी, कते बुझै छी सिटी सवारी हैं? हौ, ई एते बड़का गाड़ी पर जे खस खसबा नहि तऽ टांग टूटि जतो, अकेले नहीं की घूमे लागी। हाँ, तऽ हमरो बैठा। अरे सा चला ना, चला ना, कहीं के घूमबै हौ, कहीं के कक्का हौ। चुपता लऽ कऽ मारि मारबो सार, टांग टूटते कुछो टूटते हमर टूटते ना। हैं? नहीं घूमे बा। अलगे रह, गाड़ी से अलग रह। ठीक है, नहीं कोनो बात। ओना हम सोचने जा छले कि हम जाइ छी छौरी सबसे भेंट करे, आब कतऽ जाइ छी? छोरा ना जाइ छी, आब जे जाइ छी अरे, सुन ना। छोरा ना, आब जे जाइ छी ते। कतऽ जाइ छी? तऽ बैठेबो गाड़ी पर तब। पहिले कह ना, कतऽ जाइ छी? पहिने कहा बैठेबो? नहीं कहबा तो बता। कतऽ कतऽ जाइ छी छौरी सबसे भेंट। कसम? कसम से कहै छियौ। माँ कसम। नहीं जाइ छी भेंट। ऐसा एना जब बेल्ट हुआ जे खातर लोग भाव नहीं देते, बाइक देखल को कि छोरी मगी चट भाव दे दे। नहीं दियाबे के भाव, हम जाइ छी, हम बैठा के लऽ जेबा। जा ने, जा ने, तू काका भतीजा बैठी छै, चलो जा। अच्छा ठीक है काका, एना के अरे आय आओ, उतर तर, उतर। चल ना। उतर। आय। निमन से बैठ। ई एना हेतै कि निमन से बैठल छियै? मारबो साथ हम कन बच्चा फाड़ि देबो, निमन जगह बैस। लाह, कहलियै एना के बैठबी तऽ ठीक रहती भागो। निमन जगह बैठ। आई आई एना के बैठ। देखिए, रे 50 घुसा। ओहि दुआरे तोरा कहलियौ कि हम ओनाहिते के बैठे अरे छियै। घुसा, ओने घुसा। हाँ, एते पर सार एक हाथ के क्या बड़ा बुझला कि? आ हुची हाची में कहू सटि गेली तब। तो तोरो सार हम पूरे सटा के मर्डर कर देबो, ठीक बुझला? है, ठीक है, अतः बेटी चिल्ला ना, चला ना, चला, लेट हो यार। हमरा तऽ गोर दुखा गेल, कते दूर ब्यूटी पार्लर किया न गेली? अपना गांव में जे कोई खोल लेते तो दूर नहीं जाए पड़ती ना। हम कहै छी कनिया तू सीख लक ब्यूटी पार्लर, तू सिखबे नहीं करै छा। आब देखियौ ने, अहाँ झोर के कहबै आ तब होती ना कि हम खोलि आ लेबै। देखी ने रौदा केहन है, मुँहे पर लगे हमरा रौदा। छम छम दऽ गेल है। दीदी, अहाँ कथी करबै? के स्टेट करबै? हाँ तऽ कथी तनी देख छी हम एम की देखै में केना बढ़िया हमे आबरो लागल। बनाबे आ मुँह के फेशियल सब करब। ए, मुँह के फेशियल करेबै? हाँ। अच्छा नहीं ये अभी ऑफर सब आई हो। हाँ। पार्लर में ऑफर देने है। वीडियो सब में देखैत रहै हाँ, छी। तऽ चलू ने तऽ जेबे करै छी ने, कोनो टेम्पुओ नहि भेटी। यही रास्ता में टेम्पुल भेटत ये दीदी। ई तऽ अथी वाला रास्ता है, एहिमे नहीं चले, मेन रोड कथी चले। हमरा लास्टे गोर दुखाई, हमरा चले के लिए मन करी। मत रौदे बड लग। तो कथी लेबै? हाँ। कोनो गाड़ी वाला के देखब ने। हाँ। लिफ्ट मांगी। ओहि दीदी से बात कोई ले बैठा के जे के लऽ जेतै। आ एगो बाइक पर तऽ तीन कोना ऐसे जाब ने। ये कनिया एकेटा बाइक पर तीन गोरा बैठबै केना होती तऽ? दीदी हम अहाँके का कहै छी, तीन कोई बैठब बेरा बेरी जायब ने। हाँ कनिया होती है, कोनो बाइक वाला के ने नजर बैठा के रखी, बुझलो? कोन ठीक भाई उग जेती तऽ। ये आबे देखियो ना, ये बुलेट है। चलू ना, चलू ना। रुक त रुक त। हाँ, जी जी। अरे बड नीक गाड़ी हब। हाँ, माय शीशा। हम हमरा हमरा गाड़ी है। अरे बुआ अहाँ के गाड़ी हब तऽ उ कैला हो की है? ड्राइवर छी रखने, ड्राइवर नहीं। अहाँ के नहीं होय अहाँ के से? कनी कनी होए सिखा दिए। आ ओना कतऽ जाए? चलू ना, हमरा सबके ब्यूटी पार्लर छोड़ दे। अब ब्यूटी पार्लर आरो ठिया कहो जाए तऽ ए। कहू ना। नहीं नहीं नहीं, चलू अहाँ ना। सब पोखरी में बंसी देबै तबे माछ एतै। हाँ, तऽ से तऽ सब अहाँ जानै। सब माटी आ गिल्ली में जे देबै तऽ कुछ नहि हेतै। गाड़ी हमर छियै, सार छियै। ए तोहर गाड़ी बुढ़बो के गाड़ी हो की है? हाँ, एकर गाड़ी होती विश्वास वाला बात ही नहीं। हमर गाड़ी है। के हबे? हाँ। कह ने तोरा लाइसेंस हो ने गाड़ी के तोरा बुलबुक हो, सब किछु हमर नाम पर है, तऽ तोहर गाड़ी केना भऽ गेल हो? कहो ना गाड़ी हमरो बात बुझाना ना तो। सुनू ना कथी कहै छी हम। केना नहि? ना ना ना। होटल यै हाँ, हे बड रौदा लगे, हमरा सबके पुंगा दू ना। जाइके है कि नहि? हाँ। नहि जाइके है? जाय के ये पहला ओना बजै छियै। बैठू। जाए के हटू ने, बैठी छियै। हमर गाड़ी है, हटा ना। तोहर हमर गाड़ी हम ने। हाँ। तऽ अपन तू बतिया एकरा सबके बकरा। रुकू ना, रुकू ना, जइबी हमहूँ सब पहला ओना कर छियै। गाड़ी हमर छियै, गाड़ी हमर छियै। यदि अहाँ सब गाड़ी चाहै छियै तऽ हम मजा से पुगा देबै। बैठू आब। केना ने करबै, पहिने बैठेबै तब ने। जइबी कि सुगा, बैसू। गाड़ी घुमाम ना जाबे। बैठू ने, हम ले ओहि दोसर रास्ता देने लगा। बैठू बैठू। बैठू तो दीदी। बैठू यहाँ। सबके सब काका बैठू। हट, तू हट। केना करी बैठू ने तऽ गिराइयो बैठ देब। हाँ, बैठू। बैठू ना दीदी आब। केना बैठू। होती तऽ? ए, भऽ जेतै, आउ ना। एक यार बैठू ना। कनि घुसका न है। घुसा किया? दीदी गाड़ी लेकिन बड नीक लगैया, बैठू तऽ बड नीक सीट नीक गुज लगै गुज ने? करै है। गुज गुज करै छै ने। हाँ, दुनू गोरा तऽ बैठ रहे, हम कतऽ बैठी तऽ? अच्छा एना करू ने, हाँ, एनी आउ ने। हाँ, चिंता नहीं करू, ये ठंडा में बैठू, हम चट गेलिए आ फट गेलिए। 2 मिनट। हाँ, इहो रौदा में। हाँ हाँ। ठंडा में बैठू ना, ठंडा में। चले हे। नहीं जाए दबा, नहीं जाए दबा। कैला तोरा दे देबो रो रे सार, ई सब एलै तऽ हमरा भऽ गेलै और कुछ होने चाही। के सब है ई सब? के हो? ई सब हमर जान बनते, रुकना। जान बनता है तीनों? हाँ, तीनू के तीनू हमरे। हे ओकरा भगाउ ने, ओनी रौदा लगी, जाउ ना। अच्छा अच्छा, हम अबै छी। तोरे जो जल्दी लेट होय है। जाए जाए, जेकर गाड़ी से लके गेलै। चिचियारी वाला ककरा अपने कहै छलै हमर गाड़ी होब धो के बजर खसू। जखन जहीं देखलक खीर वहीं भऽ गेल फिर वहीं। हमरा लए नहि करी तऽ हम आदमी नहि छियै से छोड़ि के भागि गेला बुढ़बा। तोरा तऽ हम देखेबो आब जहिने छोड़ि के गेला ते। काकी, काकी छियै? हां के? है बुढ़बा के वही छौरी सबके घुमबे लागी गाड़ी कीन देलिया। छौरी सबके? हाँ, मौगियो सबके। छौरी तऽ एकोटा नहि छलै, खाली मौगी छला। ककरा घुमबै है गाड़ी पर? एकरा नहि विश्वास होय तऽ सुनियो, वीडियो देखियो। हे उ कहलो ककरो घुमे, अखनी कनी देर पहिले तऽ हमरा लग एबे केले बाजार से। अखुन ते लके गेले ओहि रोड में तऽ 3 गो मौगी भेट गेलिया। अहाँ दिया एते जे बुराई करी छला से बात छोड़ि दियौ। सुनियो सुनियो ना, एकरा विश्वासे नहि होय। ओते महगा कैला बोलू, मोटकी के चढ़ाई खातिर। मोटकी कहै छै। ये सब करा खातिर आ एकरा 3 गो, फिर दोसर दिन 3 गो, फिर 6 गो, जते पैसा भरि देलियै। हम एने घूमैत रहबै गाड़ी के बल पर। लेकिन हमरा नहि बैठेबा ना बाप सार, तोरा छोड़ा छाड़ के गाड़ी में लो देखलियै? टांग बे हम। कतऽ है? नदी वाला रोड में 2 गो मौगी के लके गेलिया। एगो मौगी के ओए ल जाए के है, अभी ओतै बैठले है। तऽ ओते होते ने। हाँ। चलू तऽ बुआ। दैया गे, कभी से ठाढ़ भेल छियै, अभी तक ले नहीं एली। ओहि दने एते के ओहि दने घुमा गइयो अभी हुआ। बड़ी देर इंतजार करे पड़ल ने। हे माँ के, बड़ी काल तक इंतजार कर लियै। नहीं तो हम ना पैसू ना नहीं ओकरा सुन के धइ लेनी होया। हाँ, वो जे धइलू सब हवा खचले, ठंडा के बोतल कीन देलियै। हाँ। आ कुरमुरे खाइ छी ले बैसल छी। हमरा ला फूल फूल आनि देती कि हुनका। चलू ने अहाँ ले हम रेड बुल लऽ के एबै रोटी पीला। चलू। चलू। हाँ। ए, लेकिन बुझा नहि रहल छी जे अहाँ बैसल छी। एनी घुसकू ने ध्यान एनी आउ। भेल। आरो कनी। भेल। हँ भेल आरो कनी। भेल। हँ आब भेल चलू। हाँ, कते बढ़िआँ छै अहाँ बड़ बढ़िआँ छै कते बढ़िआँ। बढ़िआँ छियै। चलू ने कैला रुकि गेलियै? एकरो बैठेबै? दूगो के धयल हमहूँ बड़ बढ़िआँ छियै आँय? हमहूँ बड़ बढ़िआँ छियै। नहि सुनो सप्तरी वाले पहिले बात के बुझ। कथी? बेचारी बड़ बीमारी छै एकरा तबियत खराब रहै रोड में काने खींचै छलै तऽ हमरा कहलकै हौ काका कनी हमरा लिफ्ट दऽ दऽ हॉस्पिटल। हमरा कहाँ मोन खराब होइए हमरा ब्यूटी पार्लर में जाए के हब। ब्यूटी पार्लर में। हाँ अहूँ बैठबी से आउ ने तऽ कता होते होते बैठै छियै। कते भाड़ा लै छियै? एगो भाड़ा वाला काम नहि करै ये छियै। चलू ना पहिला रुका देलियै ये। पागल छियै ओ हमर घर वाली छियै। घर वाली हब अहाँके? ई के है? मारू मारू ना मारू ई ना। के है? ई दोसर घर वाली बनबा चाही की हब। जाने हमरा बड़ रिक्वेस्ट केलकै जे हमरा गाड़ी में चढ़ा ले कनी। के तोरा रिक्वेस्ट के तोरा रिक्वेस्ट केलकौ? के तोरा रिक्वेस्ट केलकौ? हाँ? दुई गो मौगी को छोड़ के चलि आयल छै एगो के और लऽ जाइ ए छै। सर तोरा तोरा हम ल। सब सुन लियै। सारा के ई नौ बनते एंट्री हमर करी। जान हाँ ई बनते हमर प्राण आ छोरा के गाड़ी में नहीं एंट्री हाँ? एहन सर रहे मुँह वाली सबके हम केना चढ़ेबै? मारू ना सुनू ना कथी है हमरा पुंगा के तो दुनू संग झगड़ा करब। पागल छै। आँय तोरा पुगा हमर साय बियाह करबे बुढ़बा से कोलेन? हाँ हमरा बियाह भेल हब तऽ केना करी तऽ? तो साई के कहते ल जाल अपन गाड़ी पर त नहीं हेतियो हमर साई के गाड़ी पर कैली घर वाला। ओ कोढ़ी बा आरो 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 थोड़ी मंगी खाती किन गाड़ी। सर तोरा ओकरा कथी साफ ओकरा कथी साफ साफ करै ये चश्मा फोड़ दो कर। बोल सुनू ना ये वही तऽ जरो आइ के भी जते चमेटा में दतियाइए देब हम जते नहीं कहिए कहिए बस भाई अथी हम कहिए। चल जाओ तो साई हां मार ना। कोलेन बियाह कोले साई बना ले। एते सुंदर गाड़ी सब बिठाई बियाह कोली ते का चोरी ये सब तीन बजे चलि आयल ये। बियाह भाग भाई बियाह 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 गए गए सौतीन गए बियाह कर गे बियाह करबे यार पहले ना बियाह बीच नहीं देलियो तो फेर कैलो धोछिया ही नहीं त गेलिए सा गए चाची चाची हां ओकरा के इलाज करू पहले सौतीन के भगवा दे। ये ये तो ओकरा के नहीं कछु कहै छी ये साई नहीं संभारे हां सप्तरी वाली छिया है उदा। चल घर चल। मारू ना तीन गो लबे छल सब तीन। घर जाइ छै घरे जाइ छी नन्नू कथी सोच के तू मौगी सबके गाड़ी पर बैठाबै छी आ लोड कर कर के पुगाबै छी? मारू ना शपथ हम कुछो नहीं सोचने रहियै। कथी तोहर सब तोहर हम सब बात सुन लियौ तोहर सब बात हम सुन लियौ। कथी ए गहकी भजियौ आ गाड़ी बेचबै? हां हम काल्हि बिका दै छी काल्हि। गोर तो हमरा नहीं लागी गाड़ी के चक्कर में तोहर नियत बिगड़ गेलो या तोरा बीमारी उखड़ गेलो या कथी है? हाँ, आँय? गाड़ी नहीं बेच बरू हम कतौ नहीं जेबै। बुढ़ारी में छोरी मुगी पटियाबै छै घुमाबै छै लाज नहीं लगिया आँय? निर्लज्जा पतित्वा कही का अहाँ नहीं एती तऽ कते छोरी के लऽ के जैत घुमबा। हम बुझै कथी झूठ के तऽ बैठा। पूरा सार हम देखे बुरा। कथी देखेबी? पागल जी कहै छै हमरा चढ़ा नहीं चढ़ली तऽ लड़े ला करी। कथी नहीं चढ़े ओकरा नहीं चढ़ेली बुझलिए तऽ मौगी कल चढ़ेली। हां केला कैले मौगी के चढ़ेली मौगी के होतिया? आ कोई हेल्प मांगते या हेल्प कर देली तऽ बड़ जुलुम बा। हेल्प करना गलत बात नहीं हुए लेकिन मन में जे गंदा सोच रहे ना हाँ। तै के लेल गलत बात है। मौगियो सब केहन केहन बात बजै छै हम सब सुन लियै। लाइके बात नहीं करबे। लोग लिफ्ट मांगे है तो मजबूरी में मांगे है ना हैं? देखियो कथी देखियो कथी ओकरा फोन मार करै मार हैं? कथी फोन करै छै? आब नहीं करबै। गाड़ी बेच देबे है ना नी प्यारी आओ ना बुझी जाओ ना। कोढ़ी बाने त अरे सब उतर बा उतर उतर। ये बहुत हम घर जाइ छी। एकरा नहीं बैठा देबै कनी सार के। हमरो बैठालू ना। अगला सार तोरा हम कलेजा में कोनो दिन रोड में सुतल रहबी चढ़ा देब हम। अजय अतैन धला मारी भाग ने जो ने। ए बुआ जाओ ना कथी चारू भर वायरल कर देबो हमरा में वीडियो छिते अभी तक। ये बात नहीं घुमा एकरा हम जाइ छी एकरा घर में कनी इलाज करबै बाकी है कनी जाओ। बार बार नहीं तो पहले इलाज करबै। हां चल बुखार बस जे तब बाद नहीं में खरीदबो। बुखार लगे बौआ तब इलाज करबै। नियत जे बिगड़ल जाइ हो ने बुढ़ारी में तो इलाज कर दी तो पहले बुखार लगे। फेर बकवास कर छियै। नमस्कार दर्शक बिन अहाँ सबके जो सांस्कृतिक कार्यक्रम करावे के है तो हमरा के यूट्यूब के माध्यम से तो देखते हेबै आ प्रोग्राम करावे के है तो कॉन्टैक्ट जरूर करब। कॉन्टैक्ट नंबर है 98 19 68 29 90 आ जो ई नंबर में नहीं लागत तो तऽ दोसर एकटा नंबर सेहो है, सुनि लिअ, 97 026 98 626। इहो नंबरमे कॉन्टैक्ट करब। इमो, व्हाट्सअप इहे नंबर से चले है। आओर कोनो भी किसिमके शुभ कार्य होइ या अपने सबके मेला ठेला, कोनो भी किसिममे अपनेके जे कार्यक्रम चाही, तऽ एक बेर जरूर सम्पर्क करब। हाँ, जेना पिंगला जी, अखनी दशहरा चले है ने? हाँ। तकर बाद दीपावली, छठि, हरेक चीजमे हमरा आरके जरूर एक बेर खोजब।